आइ शनि अछि तऽ आइ कथाके दिन तऽ हमर सभक पुस्तक कोइली घुरि आउ बाल कथा संग्रहमे सँ कोइली घुरि आउ पुस्तकमे विषय अछि जे हमसभ कथा सुनबै छी एकरा दू पार्टमे सुनायब तऽ पहिल पार्टमे एकटा भाग दू भागमे ई रहत तऽ सुनी कोइली घुरि आउ। कोइली नैहरसँ 15 दिनक बाद घुरल। किछु गम्भीर मुद्रामे लागि रहल छल। पड़ोसी आश्चर्यमे छल। सभकेँ एहि बातकेँ बुझबाक इच्छा छल। सभकेँ उत्सुकता रहै जे कोइलीसँ एहि चुप्पीके रहस्य पूछल जाय। सभ मिलि कऽ ओकरा बजयबाक प्रयास केलक। कोइली बिहुँसि कऽ बाजल, हमरा नैहरमे भागवतक कथा चलि रहल छल। स्वामीजीक प्रवचनसँ हमरा पर बहुत प्रभाव पड़ल अछि। हम किछु एहन करबाक सोचि रहल छी जाहिमे वर्षो दिनसँ हमरा जाति पर लागल दाग धोआ जायत। हम बुझलहुँ नहि, बगरा बाजल। आब हम अपने खोतामे अंडा देब, स्वयं ओकरा पालन-पोषण करब। दोसरके कष्ट नहि देब। कोइली लजाइत बाजल। सभके सभ हँसि पड़ल। कोइली आश्चर्यसँ बाजल, एहिमे हँसऽके कोन बात भेलै? खोता बनाबऽ एबो करैत अछि कि नहि? सुगा कटाक्ष केलक। कोइली किछु एतेक कष्ट करबाक लेल सोचि रहल छी? कौआके खोता तऽ अछिए, मेना आँखि चमकबैत बाजल। कोइली कानऽ सनके मुँह बनाबऽ लागल। बना कऽ बाजल, हमरा तऽ बुझाइत छल अहाँ सब प्रोत्साहन करब। हे भगवान, सुगा कान पकड़ि कऽ नाटकीय अन्दाजमे बाजल, हम मात्र किछु पुछलहुँ अछि जे अहाँके खोता बनाबऽ अबैत अछि कि नहि? नहि अबैत अछि तऽ सीख लेब ने साल दू सालमे। कौआ व्यंग्य करैत बाजल, तहिया धरि हम छी ने हिनकर अंडा सेबब आ बच्चा पलबाक लेल। कोइली उदास भऽ कऽ बाजल, खोता बनाबऽ सहीमे हमरा नहि अबैत अछि, मुदा हम अपन अंडा अपने घरमे देब। आब हम इएह कथाके दोसर भागमे सेहो सुनायब।